बंधु दर्शक बंधु, आइ अहाँ सबके चहिता कलाकार ढोरबा जी के परिवार में घुस चुकल छी हम। छोटा सा है घर मेरा, छोटा सा परिवार, आ उसमें है दो नन्हे मुन्हे सदाबहार। आइ जानऽ के कोशिश करब कि हिनकर निजी जिंदगी के बारे में, ई दुनू धिया पुता के और गोरकी चितकबरी कनिया के बारे में। तऽ ढोराई बाबू, हाँ हाँ ई सबसँ पहिले अपन अहाँ दुनू बच्चा के नाम बताउ कि एकर नाम आ ओकर नाम कोन छै। एकर नाम भेलै टुनुआ। अच्छा। आ एकर नाम भेलै मुनुआ। टुनुआ मुनुआ। हाँ। ई दूगो धिया पुता यऽ। ई कोन महीना में भेल छलै टुनुआ? ई भेलै आश्विन के, बुझलियै, दुर्गा पूजा के जे चौथा दिन रहै ओ तहिया। ई जोड़िया के अन्हरिया में? अन्हरिया रहै, अन्हरिया रहै। आ ई तऽ अन्हरिया किया ने एकर नाम राखि देलियै? आय अन्हरिया राखि देबाक चाही ने। कहने रहियै ई मोगिया के, लेकिन मोगिया ई जे है ना अपने मन से रहे अथी करैत रहै है, ओ। बुझलहुँ? मोबाइल पर देखलियै ने तऽ तें ओ नाम राखि देलियै। हँ, अच्छा, आ ई कोन महीना मे भेल छलै? ई तऽ सावन में भेलै। ओ। हाँ। ई जोड़िया के अन्हरिया में? नहि नहि, 16 सोमवारी हमर कनिया केने रहै ने, तऽ 16 सोमवारी में 8 गो सोमवारी पूरा लेने रहै। तो ई सोमवारी दिन भेल हन। हाँ, सोमवारी दिन भेलै। तऽ एकर सुमना नाम किया ने धऽ देलियै? आँय? एकर सुमना नाम धऽ दैतियै। नहि धेलियै से। ओ अच्छा, तऽ ई दुनू में तेज कोन यऽ, बदमाश कोन यऽ? बदमाश तऽ ई भेलै ओ। आ तेज ज्यादा ई भेलै। गारि के अहाँके पढ़ैया? ई छड़ा गारि दऽ दैया? ओहो। तऽ ओकरा किछु कहै नहि छियै? अब की करिए, अब धिया पुता है, केहनो तऽ धिया पुता है। ओ। बाल बच्चा के केना हम मारि बैठिए, धीरे धीरे नमहर होते संस्कार सीख जेतै। अच्छा चलू, अहाँसँ तऽ बात केलहुँ, अहाँके धिया पुतासँ हम बात करब। हँ, सबसँ पहिले हम एहि बौआसँ बात करब कि अहाँके पप्पा मानैया कि मारैया? मानै छै। ओ आ अहाँके पप्पा मानैया कि मारैया? मानै छै। पप्पाके मारै के छै दुनू भायमे सँ? मारै छै। कथी लऽ कऽ मारै छियै? कथी लऽ कऽ? छोलनी लऽ कऽ अहाँ मारै छियै? जोर से बाज ना। ओ दियौ तऽ कनि पप्पाके मारि कऽ देखाउ तऽ के मारै छै पहिले। देखिए गे माय गे, यौ ई तऽ दुनू ए रे। तऽ दुनू छोलनी से तू किया मारबी हमरा? बुझहक हैं? ई तऽ जे छै से एकदम आइयो सुनलहुँ हन कि गाइरो पढ़ैया अहाँके बेटा सब। की कहै छी सरकार, ई सब लोक सबके नहि कहबै, आँय? बुझलियै? हम बुझ- चाहै छी बात के चापि के राखू। ओ तऽ जे ई गाड़ी पढ़लकै तऽ बेटे ने गाड़ी पढ़लकै। तऽ आँय? ई जे छै से एकरा पढ़ाइ लिखाइमे अहाँ कमजोरी केने हेबै। अच्छा पूछै छियै, बौआ पढ़ै छियै अहाँ? कोन स्कूलमे पढ़ै छियै अहाँ? कोनमे पढ़ै छियै? सरकारी स्कूलमे पढ़ै छियै। तऽ अहाँके जे छै से मास्टरोके सुनलियै अहाँ दुनू मारलियै, मास्टरोके मारलियै हन? हाँ, एक दिन आँय? मारलकै रहे तऽ बहुते शिकायत एलै। कथी लए मारलियै? हम हँ, हम लिखलियै सही आ कर देलकै गलत। गलत कऽ देलकै ताहि दुआरे मारलियै मास्टरके? नहि। ओ आ गाइरो अहाँ कहाँ दिन देलियै? ई देलकै। ई देलकै? की कहलकै मास्टरके? कोन गाड़ी दै रे? मांगल। कथी? मांगल। बुझियौ तऽ। बाप रे बा, ई तऽ खतरनाक यऽ दुनू। आइयो तऽ शिक्षा पर मे अहाँ ध्यान नहि दै छियै दुनू बाल बच्चा के। की कहै छी सरकार, हम तऽ भरि दिन काम काज मे रहै छी आ ई मौगिया के घर पर धऽ जाइ छियै कि धिया पुता के देखभाल कर, कहाँ उठै हौ, कहाँ बैठै हौ, आइ केकरा संगे रहै हौ, आ से ई ना ध्यान रखतै। तऽ हम की करियै, स्कूल एकरा भेजै छियै आ ई जे छै से टोला मोहल्लाके छौड़ा आरके साथे रस्तेमे खेलैत रहै छै, कहियो स्कूल तक जाइ छै, कहियो नहि जाइ छै। हम कतेक हम रहियै निर्गानी। लेकिन घरके पढ़ाइ काम। लिखाइ पर मे अहाँ ध्यान दियौ बाल बच्चा के, बुझलियै? से तऽ सही बात है। आइयो अरे एकरे संग ई चूना लाल है। हाँ। से चूना लाल जे है अच्छा पढ़ाई केने है। ओ। बुझलियै? ओ। हाँ, आ ई भोतुआ सब जे है आगा बढ़े नहि रहलै हन। बुझियौ। एक के दुइये कान के पहाड़ा पर लटकल है। रे तोरी में मेरे धैले थोपी मारि। कखनो मारि नहि बैठलै। जखनी जे छै से बिस्तरा पर जाइ छै सुतैयो तक मारि करै छै, नींद पड़ि जाइ छै तखनी दुनू चैन रहै छै। बुझियौ। खायल नहि पचत। एगो तऽ अहाँ किछु कहै नहि छै बच्चा कनि दबारू ओकरा, डाँटू तऽ। आब कहू, माय ई नहि कहू। ओते डांटतै तऽ बाप के तऽ डर करतै। डाँटू तऽ ओकरा। ई कुछो नहि कहै छै। अहाँके डर किया नहि मोन ओकरा? हमरो डर नहि करे है यौ सरकार, की नहि नहि, कहै ओकरा छी? कनि दबा, फेर देखियौ मारि बैसलै। फेर देखी। फेर देखियौ मारि बैसलै। समय कम अछि। मैं कही बाप के मारि बैसलै यौ। देखियौ। हे देखलियै? हे हे हे। लंडन तक खोटे के हम अथी कऽ दै छी का। बाप के कंठे धऽ लैत रहै छै कखनो कऽ। बाप रे बाप। बड़ शरारती धिया अयो पुता बाबू से यौ डर नहि सरकार। लगैया एकरासँ? डर नहि लगैया एकरासँ? हम किछो कहै नहि छै तऽ हमरे जे छै से धऽ लै छै, ककरो नहि अथी करै छै। ओ। रे एना किया तू अथी करै छीही? देखी। बाप रे, ए हे हे। दुनिया समझ लेने है, बुझलियै? बुझियौ, ई तऽ बापे के कालर धऽ लै छै यौ। बाप के माय के कुछो ने मानै छै। कहिने कोन नहि बुझै छियै कि जे हमर धिया पुता है ई। ओ तऽ एहिमे अहाँ दुनूके कसूर छै ने, घरवाला घरवाली के। अहाँ दुनू जे छै से बाल बच्चाके नहि ठीकसँ अथी हमर करै की छै। कसूर भेलै यौ? किया ने संस्कार दै छियै, सिखाबै छियै? देखियौ, आब तऽ सवेरे उठै छियै, जा अंगना घर छै तऽ अहाँ बसिया सबके रोटी पता तरकारी हेबाक खाइए। चाही, अहाँ सबके पता हेबाक चाही कि पहिल गुरु जे छै से गार्जियने होइ छै। सही बात कहलियै। आ घर परिवारमे जे गार्जियन सिखेतै उएह बच्चा करतै। आब अहाँ जे गारि पढ़बै तऽ अहाँके बच्चो सीख लेत, अहाँ जे काज करबै से अहाँके बच्चो सीख लेत। से की कहूँ, जखनी आयत आ कनी खाना में लोट है तऽ घिन घिन के रंग रंग के गारि पढ़ै छै, आ आ तकरा उएह दुनू बच्चा सीख लेलकै हन। आ हमरा धेले चाटा हरदम मारैत रहै छै। बौआ, अहाँ आ उएह केकरासँ चीज गारि सीख सिखलियै? लेलकै। केकरासँ गारि सिखलियै? केकरासँ गारि सिखलियै? हँ, फेर देखियौ। बुझियौ। देखियौ, कहै छी हमरे जे झूठ दोषी हम बना बाजै। ई देलकै। केकरा गारि दै छै? ई केकरा गारि दैत रहै छै? केकरा दैत रहै छै ई गारि? ओ एकरेसँ अहाँ सिखलियै हन? बुझियौ। गारि दै छै हमरा तऽ हाय, अपन माय के गारि हमरे दै छै। बदनामी करै छै का? आँय संस्कार बाबू, जानते ई बात केना तऽ अहाँ केहन बात गारि होतै? पढ़ै छियै तब भेलै ने। बाप रे, हे धो लेलकै हे। एनाही तोरी हमरा धरै छै तब हे, भेलै? हे। सिखने छै। हटा नहि रे रे। बाप छै रे। देखियौ। बुझियौ। भेलै ने? कहला ने सरकार, बात बात पर ठोठी धऽ लै है। बुझियौ। बुझलियै? आइयो ई आगे जाकऽ की बनत यौ? आब अपना बहू के दू चारि टा गाइरो पढ़ि देलियै, मारबो केलियै, तऽ इएह बात ई कॉपी कऽ लेलकै, बुझलियै? तऽ एहिसँ मतलब ई सही नहि- बात अपने कहलियै कि दोषी जे गार्जियनो रहै है। ओ धिया पुता के संग में गाली गलौज नहीं करे के चाही घर परिवार में। आ करबै तऽ बच्चा सीखे आ जायत। सीखे जात, सएह ने सीख गेलै। कहै छी जे बाप नीक संस्कार सीखतै तब तऽ जे जेना चलतै तेनाही ने बाल बच्चा जे छै से सीखतै। बुझियौ। तऽ बाप जे कुचालि चलै छै तऽ बेटा आर तें जे छै से यार निकलि गेलै। नहि, नालायक। आइ दिन के बाद हम अहाँके गाली नहि पढ़ब। पढ़ू ने। आ कोनो बातो नहि कहब। नीक या बच्चा आइयो के की देलियै? एगो के मुँह जे छै, एकर मुँह लगैया अहाँ सनके, ओकर मुँह कहाँ लगैया? से किया भऽ गेलै दुनू डिफरेंट? किया एगो झरक किया गेलै? मामा सन के है ई। आइयो तऽ एगो झरक गेलै, एगो गोर भऽ गेलै, से किया झरकलै? केना ई हैया ई झरक केना गेलै? अन्हरिया में भेलै ना। आँय? अन्हरिया। नहि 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 नहि, ओ किछु आओर बात हेतै। किया एगो किया झरक गेलै आ एगो किया गोर भेलै? यौ, सब बात नहि की कहि सकै। कहि? नहि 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 नहि, कहि दियौ कनि ई ई बात। हमरा सनक छै कि नहि नहि, ओ तऽ यऽ अहाँ सनक, लेकिन ई एहन किया भऽ गेलै? कथी सब्सक्राइबर बाबू पूछै छथिन, जवाब दियौ ने। अहाँ कहियौ ने, हमरा लाज लगै है। हँ गे दाय, गे दाय। हमरा तऽ बुझाय अहाँके ताबा लाज पर तऽ नहि लगैए, झरक हमरा गेलै यौ? आँय? आयौ, केना झरक गेलै ई कारी नहि भऽ यौ गेलै सरकार। केना? जे हमर धिया पुता श्यामला रंग है, लेकिन जे है पूरा जे है कटिंग ठीक छै चेहरा मोरा के। केना मतलब भऽ गेलै? अहाँ मतलब कि की कहै छी, रौदामे ज्यादा लऽ कऽ जाइ छलियै ताहि दुआरे एहन भऽ गेलै? आहा आहा। तब अरे जेठ के दुपहरी रहे, बुझलियै? आ गहूम कटनी चलैत रहे। वएह समय में जे है हमरा कनिया के गर्भ में रहे। चैत में यौ। बुझलियै? चैत में रहे। आ से गर्मीए से जे है की कहै छी। नहि नहि नहि, ओ अहाँ अहाँ झूठ बजलियै। हम चूना लाल से पता लगा हम लेबै। कहू, हम कहू। कहि दियौ, केना भऽ गेलै ई? ए, झरकि गेलै। जब ई छौला छलै पेट में, हँ, तऽ काको गलमायल। अच्छा। काकियो गलमायल। अच्छा। आ ओहि गलम में गलम जे तकलेलै ने, हँ, से ई छौला झलकरा निकलि गेलै। देख लियौ, देख लियौ।